अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। अपन घरे में मैथिली भाषा के उपेक्षा के कारण धीरे धीरे मिथिलावासी असहज होबा लागल छल। आब एहि विषय दिस प्रथम जनप्रतिनिधि के रूप में आगू बढ़लथि एमएलसी घनश्याम ठाकुर। हुनक सोशल मीडिया पर एहि विषय में सरकार के लिखल पत्र एवं हुनक पोस्ट मिथिलावासी में प्रशंसित भ रहल अछि। अपने के जनतब द दी जे एमएलसी घनश्याम ठाकुर मैथिली पत्र पत्रिका के सरकारी सहयोगक लेल सरकार के चिट्ठी लिखलनि अछि। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह शुक्र दिन नई दिल्ली में वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से राष्ट्रीय सुरक्षा गार्डक राष्ट्रीय आईईडी डाटा मैनेजमेंट सिस्टम के उद्घाटन केलनि। आयोजन के संबोधित करैत केंद्रीय गृह मंत्री अमित शाह कहलनि जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में पिछला 6 साल से विभिन्न प्रकार के आंकड़ा उत्पन्न करबा आ व्यवस्थित रूप से संग्रह करबा में महत्वपूर्ण काज कयल गेल अछि। ओ कहलनि जे भविष्य में देश में घटित सब तरहक आतंकी घटना के विभिन्न पहलू के जांच आ विश्लेषण में एनआईडीएमएस अत्यंत महत्वपूर्ण साबित होयत। एकर अलावा एनआईडीएमएस आतंकवाद के खिलाफ अगिला पीढ़ी के सुरक्षा ढाल बनि जायत। अमेरिकी राष्ट्रपति Donald Trump New York times के हाल में देल गेल साक्षात्कार में दावा कयलनि कि हमरा अंतर्राष्ट्रीय कानूनक जरूरत नहि अछि। ई बयान अमेरिकी सेना के वेनेजुएला पर आक्रमण आ राष्ट्रपति निकोलस मादुरो के जबरन गिरफ्तारी के किछु दिन बाद देल गेल। नौकरी के लेल जमीनक मामला में राजद सुप्रीमो और पूर्व रेल मंत्री लालू प्रसाद यादवक परिवार के पैघ झटका लागल अछि। राउज एवेन्यू कोर्ट लालू यादव सहित 41 आरोपी पर आरोप तय क देलक। शुक्र दिन आरोप के फ्रेमिंग के बाद भाजपा प्रवक्ता प्रभाकर मिश्र कहलनि जे आई कोर्ट साबित क देलक अछि जे लैंड फॉर जॉब्स मामला कोनो राजनीतिक आरोप नहि बल्कि ठोस सबूतक मामला अछि। टीएमसी अध्यक्ष आ पश्चिम बंगालक मुख्यमंत्री ममता बनर्जी के नेतृत्व में काल्हि आईपैक पर ईडी के छापामारी के खिलाफ रैली भेल। एहि रैली में टीएमसी के कार्यकर्ता पैघ संख्या में भाग लेलनि। कलकत्ता हाईकोर्ट में भारी हंगामा के कारण ईडी छापेमारी पर सुनवाई स्थगित क देलक अछि। ईडी के याचिका के ल के हाईकोर्ट में हंगामा के कारण पीठ एहि मामला के सुनवाई नहि केलक और 14 जनवरी धरि स्थगित क देलक। टैरिफ के लऽ कऽ भारत अमेरिका के संबंध में जारी तनावक बीच विदेश मंत्रालय बृहस्पति के अपन रुख साफ कऽ देलक। विदेश मंत्रालयक प्रवक्ता रणधीर जायसवाल शुक्र दिन स्पष्ट कयलनि जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आ अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप 2025 में 8 बेर फोन पर बात कयलनि। ई बातचीत एहन समय में भेल जखन भारत आ अमेरिका के बीच मुक्त व्यापार समझौता आ टैरिफ के मुद्दा पर तनाव जारी छल। अनुमंडल मुख्य बस स्टैंड धरौड़ा में अनुमंडल पदाधिकारी मनीष कुमार झा के नेतृत्व में अतिक्रमण पर बुलडोजर चलाओल गेल आ सड़कक अतिक्रमित जमीन के खाली कराओल गेल। धरौड़ा में चलल एहि अतिक्रमण मुक्त अभियान सँ बहेड़ा आ आशापुरक अतिक्रमणकारी सभक बीच हड़कंप मचि गेल। धेरुक धाम राम जानकी मठ केर महंत अवध किशोर दास जी महाराजक स्थूल काया हजारों अश्रुपूरित नेत्रक बीच पंचतत्व में विलीन भ गेलनि। बिहार में निगरानी टीम एक बेर फेर पैघ कार्रवाई केलक अछि। खगड़िया जिला में समाहरणालय परिसर में स्थित स्थानीय क्षेत्रीय अभियंत्रण संगठन के प्रमंडलीय लेखा अधिकारी के घूस लेबे के आरोप में गिरफ्तार कयल गेल अछि। निगरानी के टीम 18,000 रुपया घूस लैत अकाउंटेंट शिशिर राम के गिरफ्तार केलक। बिहार में ठंड के लहर जारी अछि। ओतय मौसम विभाग अगिला 3 दिनक चेतावनी जारी केलक अछि। एहि दौरान कोल्ड डे परिस्थिति बनल रहत, संगहि घना कोहरा सेहो रहत। एकर अलावा मौसम विभाग 32 जिला में कोल्ड डे के लऽ के ऑरेंज अलर्ट जारी केलक अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।